कतेक दिन पर भगवान उगलखिन हन कनि अचारके दऽ दै छियै रौदमे। एँ लऽ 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 के छथिन लऽ लऽ ओ कनिआ छै। हँ कनिआ, खूब जुड़ायल रहू, सोहागवती रहू, धने पुते भरल रहू। हँ यै, बड़ बढ़िआँ छियै। कतेक दिन पर भगवान दर्शन देलखिन हन। किछु नहि करै छियै, एक रत्ती अचार तचार अहाँके छलैया ने नेबोवला, तकरे कनि रौदमे देबऽ लगलियै। हँ हँ, अहाँ सब छी ने बढ़िआँ? हँ, हमहूँ सब बड़ बढ़िआँ छी, बड़ सुन्दर छी। हँ, अच्छा अच्छा। हँ यै, एहिबेर तऽ तिला संक्रान्ति दिन एकादशी पड़ै छै। हँ, सएह देखियौ केहन संजोग भऽ गेलै हन। हूँ, हँ तऽ की करबै, हमहूँ सब तऽ इएह विचार केलियै यऽ जे देखियौ पाबनि तिहार छै तऽ खिचड़ि तऽ बनबे करतै, धियापुता कनिआँ मनिआँ जे छै से अपन खेतै, आ हम अहाँ सब जे एकादशी करै छी से कोना कऽ मुँहके मेलेब। हँ हँ हँ, तऽ अपना सब दुआदशीके हमसब सएह विचारलियै जे दुआदशी दिन अगिला दिन 15 तारीखके से खिचड़िए तरुआ सब बना लेब आ ब्राह्मणो खुआ लेब। हँ एहि दिन, हँ एहि दिन तऽ चूड़ा दहीसँ खुआ सकै छथिन, सेहो भेलै। देखियौ कनिआँ, एहि ठण्डीमे कनकनीमे अगर केओ तैयार हेथिन खाय लए तहन तऽ ठीक छै, ओना तऽ देखते छियै ब्राह्मणके कते महगी छै। ओना जे ठकि फुसिया कऽ केओ नोत दऽ देथिन आ हुनका आगाँमे चूड़ा दही, तऽ ओ खुएलासँ की फायदा? हँ हँ, हमर कहैके से मतलब। हँ, तहन अपन मन्दिर तन्दिर पर अपन लोक तापस दऽ एथिन चूड़ा दही। हँ हँ हँ, अगर ब्राह्मण गछथि जे हम चूड़ा दही खा लेब तहन खुआ सकै छी। हँ हँ हँ, तऽ इएह भेलैए। आ देखियौ, जकर नव धव छै से सब तऽ पाबनिओ एक दिस भेलै, एक दिस ओहो भेलै, दुनू चीज अपन हँ होइत आयल, कोनो पहिले बेर भेलैए। हँ हँ, हमर सबके इएह विचार भेलै। देखियौ कनि, आब दुनिआँ किछु करै छै से की करबै, हमर ई रहैए जे ककरो बेर कालमे अहाँ काज दियौ। हँ, बड़ हँसै छथिन हमर गपपर लोक। हम कहै छियै जहन अड़ोसी पड़ोसीके जरूरत होइ छनि, आङ्ग समाङ्ग होइ छै तखन खुआ दियौ, या किनको कनिआँ नैहर चलि गेलै तहन खुआ दियौ, अनदिनो तऽ ओहिसँ नहि कोनो मतलब छै। जाउ, ई छओ पाँचमे की रहब। हँ, जे समरथ से कऽ लेब। हँ हँ, बड्ड सुन्दर छी, बड़ बढ़िआँ। जाड़ तऽ कनि एहिबेर पौरकासँ बेसी भऽ गेलै, सएह सुनै छी जे दिल्लिएमे अहाँके एहिबेर जाड़ नहि छै। हँ हँ हँ, ठीक छै ठीक छै। अच्छा, अहूँके हैप्पी नहि यऽ? यौ हमरा की कहब, हमरा नहि कहल होइ छै, सब हमरा कहै छै तऽ हम अपन सएह कहै छियै। सएह देखियौ, अहाँ सब कते सुन्दर कहै छी। जाउ, ठीक छै ठीक छै ठीक छै, खूब जुड़ायल रहू, भरल पुरल।